राधे राधे, जय श्री किशोरी जी, जय बाके बिहारी लाल। नमस्कार, हम ललित नारायण झा वृंदावन धाम में छी और किछु विशेष करबाक लेल जे छै से मिथिलावासीके लेल एहिठाम आयल छी। और जाहि जगह पर उपस्थित छी, कहल जाइ छै जे पूर्वमे रास जे छै से भगवान कृष्ण एतहिएसँ जे छै से रचनाइ शुरू केने छलाह है। रासके जे उद्भव स्थल छै ओ इएह छै। और की केना स्थल एहि स्थलके स्थानके महिमा छै ओहिके जानकारी देबाक लेल जे छै से श्री सुलभ कृष्ण जी महाराज जे छै से हमरा संगे छथि। महाराज जी के स्वागत करियनि। महाराज जी बहुत बहुत स्वागत छै अहाँके। तकरा बाद जे छै से स्थलके विषयमे जे छै से हम जानकारी चाहब। ई जे स्थान छै श्री राधा महारानी जी के नित्य लीला स्थली, एहिठमन पूर्व कालमे जखन रास महारास भगवान केलखिन हेँ 16,108 गोपी के साथ में, जिनकर विशेष वर्णन श्रीमद् भागवत जी में विस्तार रूपसँ भगवान सुखदेव जी केलखिन हेँ, ओ स्थान इएह छै। एहि स्थान पर आइयो प्रत्येक दिवस प्रत्येक पल आठो याम राधा महारानी जी साक्षात अतऽ लीला करैत रहै छथिन। जुगल जोड़ी सरकार एहिठमन रास प्रारम्भ भेल रहै और एहिठमनसँ पूरा वृंदावनमे या सम्पूर्ण विश्वमे यदि कोनो भी व्यक्ति रासके विषयमे या रासमे कोनो भी आनन्द यदि प्रकट हेतै तऽ ओ मेन स्थान छथिन एहि राधा रानीके श्रीहित बड़ा रास मण्डल, जे श्रीधाम वृंदावनमे अखिल भारतीय निर्मोही अखाड़ा पंच श्री राधा वल्लभीय अखाड़ा के अंतर्गत ई श्री गोविंद घाट पर श्रीधाम वृंदावन में श्री बड़ा रास मंडल ई स्थान छै। एहि स्थानके महत्व छै कि भगवान आइयो श्री राधा महारानी नित्य अबै छथिन और ई अपने देखैत हेबै सम्पूर्ण वृंदावन के ई मेन स्थान। और हिनकर ई जे विग्रह छै से अहाँ 2-3 जगह पूरा विश्वमे देखबै। ई दर्शन वैकुंठोमे नहि भऽ सकैए, जतऽ साक्षात श्री राधा महारानी जी जतऽ छथिन राधा कृष्ण जुगल जोड़ी स्वरूपमे छथिन, लेकिन एतऽ जे छथिन साक्षात स्वयं बैसल छथिन। किया तऽ वृंदावन ई राधा रानीके निज धाम निज घर, ई कोनो तीर्थ नहि छै। जेना अनेक हरिद्वार काशी प्रयाग ई सब तीर्थ छै, वृंदावन तीर्थ नहि छै। तीर्थ एहि लए नहि छै किया तऽ एक बेर कथा अबै छै, संत और गुरुजनके मुखसँ सुनने छी हम कि एक बेर प्रयागराज भगवान श्री कृष्णसँ पुछलकनि कि सब तीर्थ हमरा टैक्स दैया कर दैया लेकिन वृंदावन नहि दैया। तऽ भगवान कहलखिन स्वयं कि हम अहाँके तीर्थके राजा बनेने छी, अपन घरक राजा नहि, वृंदावन हमर घर यऽ। और एहि वृंदावन धाममे जे व्यक्ति प्रवेश भऽ सकै छथिन या केओ अबै छथिन या जाइ छथिन ओ हुनके इच्छासँ। तऽ ई जे स्थान छै ई मेन स्थान छै। एतऽ साक्षात राधा रानी नित्य निरंतर निवास करै छथिन, विराजमान छथिन और आठो याम हिनकर सेवा सम्प्रदा अनुसारसँ होइत रहै छनि। समय समय पर एतऽ रास होइ छनि। और एतऽ अपने देखैत हेबै कि 2टा वृक्ष छै। जी, हम एकरा विषयमे जे छै से अहाँसँ जानकारी लेब और चलब जे टहलैत टहलैत जे छै से कने बिल्कुल अपनेसँ जे बातचीत भेल छल, बातचीतके दरमियान अपने कहने रही जे राधा रानीके 2टा जे सखी छथिन से वृक्ष स्वरूप जे छै से एहिठाम छथिन, तऽ एकटा हमरा सभक सम्मुख छथि, तऽ हिनकर की नाम छनि से हम जानऽ चाहब। जी, राधा रानीके एना 8टा सखी छनि, 2टा मुख्य छनि, ललिता और विशाखा। जतऽ महारानी जी रहथिन ओतऽ दुनू सखी हुनका सेवामे हमेशा रहै छनि। और कली कालमे श्री हितनाद कुलभूषण दामोदर दास जी महाराज, जिनकर सेवक जी महाराज राधा वल्लभीय सम्प्रदायके, ओ स्वयं एतऽ एहि वृक्षमे जाकऽ समावेश भऽ गेलखिन। ई वृक्ष अति प्राचीन छै, हजारो साल प्राचीन स्थान छै ई। एहि स्थानपर साक्षात राधा रानीके सेवामे दुनू वृक्ष हर समय, ई ललिता नामके ओहि तरफ छथिन विशाखा नामके सखी, हमेशा हिनका सेवामे हर समय लागल रहै छथिन आठो याम। साक्षात मेन स्थान इएह ई वृक्ष छै। एहि वृक्षमे एकटा वृक्षमे 2 तरहके पत्ता और आइयो अहाँ दर्शन करबनि तऽ एनाही, आइके 10 साल बादो करबनि तऽ एनाही भेटता। हम जहियासँ देखनि तहियासँ वृक्षके इएह महिमा देखै छियनि कि साक्षात एतऽ सेवामे लागल छथिन। जी, तऽ एकरा बाद जे छै फेर हम दोसर दिस चलब और एहि बहाने जे छै से परिक्रमा से सेहो भऽ जेतै। तऽ राधा रानीके सखी ललिताके जे छै से हमरा सब दर्शन केलहुँ आ तकरा बाद जे छै से हमरा सब उम्हर और एहि स्थानके विषयमे छै से और किछु हम जानकारी जे छै से और जानऽ चाहब जे की केना एहिठाम जे छै से भगवान केना रास रचाबै छथिन, की केना पूर्वमे होइत रहलै, तकरा विषयमे किछु। ई स्थान जमुना जी के किनारे रहलै। ई स्थान प्राचीनमे सम्पूर्ण वृंदावन, वृंदावन के मतलब होइ छै वृंदा माने भक्त, भक्तके वन छै ई। आओर वृन्दावन तुलसी सेहो होइ छै, तुलसीके वन, तऽ ई तऽ भक्तोके वन छथिन। एतऽ ई जमुना जीके किनारे ई स्थान रहलै आओर एहि स्थानपर भगवान जखन रास करैत करैत शरदो फुल्ल मल्लिका शरद पूर्णिमाके दिनमे भगवान एहिठमनसँ रास महारासके शुरुआती केलखिन, जाहिमे समस्त गोपीजन समस्त देवी देवता दर्शन केलखिन। सम्पूर्ण वृन्दावनके एहिठमनसँ दर्शन कऽ कऽ आओर आइयो एतऽ ई लीला चलि रहल छै। साक्षात अहाँके आगाँ सिंहासनके दर्शन करा देब करियौ। ओहि सिंहासन दर्शनमे भगवान नित्य एतऽ अबै छथिन, प्रत्येक रातिके एतऽ विराजमान रहै छथिन। आओर ई स्थान जतेक साँझ होइत जेतै एतऽ पशु पक्षी बन्दर ई सब धीरे धीरे शान्त भऽ जेतै आओर सब ओहि आनन्दके प्रगटमे सब लीन भऽ गेल। ई दोसर दोसर सखी जे छै से विशाखा जी, ई विशाखा नामके सखी छथिन। ई श्रीहित हरिवंश श्री राधा वल्लभ सम्प्रदायमे श्रीहित हरिवंश महाप्रभु जीके सेवक रहथिन, दास रहथिन हुनकर, जे रहथिन श्री ध्रुवदास जी महाराज। ई स्वयं एहिमे आबिकऽ समावेश भऽ गेलखिन। इहो राधा राधा नाम आओर 44 पद गेलखिन, जाहिसँ कऽ सेवक वाणी श्री राधा वल्लभ सम्प्रदायके सेवक वाणी ग्रंथ छै, जाहिमे हुनकर वाणी हुनकर नियम आओर सेवाके विषयमे बतायल गेल छै। ओ जखन ओ गबैत रहथिन ओ तखने एहिमे आबिकऽ प्रवेश भऽ गेलखिन। आओर बिना ललिता विशाखाके सखीके कृपासँ श्री राधा रानी जीके दर्शन नहि भऽ सकै छनि, किया तऽ ओ दुनू जे छथिन सदैव एतऽ साक्षात हुनका सेवामे लागल रहै छथिन, विराजमान छथिन। आओर हर समय हर पल आठो याम सेवा करऽके जे महारानी जीके अनुकूलता, जे महारानी जीके जीवन चर्या या जे परमात्माके नियम कहि दियौन, जे अध्यात्मके नियम छै, ओ सब हुनका स्मरण चिन्तन करैत सदैव ओ हुनकर सेवामे लागल रहै छथिन। एकरा बाद जे छै से हम अपने लोकनिके ओहि आसन तक जे छै से लऽ कऽ चलब। आओर ओहि आसन जतऽ नित्य जे छै से कहल जाइ छै, एहिठाम जे छै से बाँके बिहारी अबै छथि, एहिठाम जे छै से श्री राधा रानी जे छै से एहिठाम विराजमान छथिन। आठो याम कहबे केलनि हेँ श्री सुलभ कृष्ण जी महाराज। तऽ की केना एहि गद्दी जे छै, जे आसन सिंहासन जे छै, से सिंहासनके जे छै से की महत्व छै, एकरा विषयमे हम जानऽ चाहब। एहिमे हम मिथिलावासीके समस्त भक्तसँ एकटा निवेदन करबनि, एहिमे ई संशय नहि राखल जेतै कि ओ अबै छथिन, ओ अबिते टा छथिन, एतऽ नित्य अबै छथिन। एतऽ आबिकऽ श्री राधा रानीके साथमे अष्ट सखी गोपियोके सङ्गमे रास केलथि। एतऽ बैसिकऽ हुनका सबके आपसमे बातचीत वृन्दावन या तमाम बात जे होइत हुनका सबके आपसमे होइत हेतनि, ई एहि स्थानपर होइ छै। आओर एतऽ समय समयपर रास ओनाहु चलैत रहै छै। एतऽ जेना फागुन महिनामे, सावन महिनामे, भादव महिनामे तरह तरहपर साधु सन्तके, हजारो साधु सन्तके सेवा आओर ताहिके बाद गरीब दीन दुखियनके सेवा, गौ सेवा इत्यादि एहि स्थानसँ भऽ रहल छै। आओर एहि स्थानके ई पावन ई आश्रम छै जे अखिल भारतीय निर्मोही अखाड़ा पंच श्री राधा वल्लभी अखाड़ा जिनकर ई स्थान छनि, एहि स्थानके सदैव सेवामे ओ सब हर समय हर पल लागल छथिन। आओर भगवान एतऽ सब समस्त परिकरके साथमे, समस्त परिकरके साथमे आबिकऽ आओर प्रत्येक दिन प्रत्येक दिन प्रत्येक पल एतऽ हमरा अहाँके दृष्टिमे ई मन्दिर छै, एकटा पिलर छै, एकटा मूर्ति छै, लेकिन एतऽ हर समय सन्तके सन्त सबके मुखसँ सुनने छियनि, अखनो सुनै छियनि, सन्त सबके अनुभव अनुभूति छनि, अनुभव छनि कि प्रत्येक समय किशोरी जी एतऽ रहिते छथिन, ओ कतहु जाइ नहि छथिन। आओर वृन्दावन धाममे कहै छै श्री राधे मेरे स्वामिनी मैं राधे तेरो दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृन्दावन वास। जतेक सन्त भेलखिन, जते चाहे स्वामी हरिदास जी, चाहे ओ तानसेन भेलखिन या सूरदास जी भेलखिन, चाहे जे भेलखिन, जतेक सन्त भेलखिन, श्री हितरवंश महाप्रभु जी, श्री सेवक जी, ओहिके बाद रसखान इत्यादि जे हिनकर वृन्दावनके महत्वके बुझलखिन, ओ सब कहलखिन जे वृन्दावनमे सदा राधा रानी विराजमान करै छथिन, लेकिन रास मण्डलमे तऽ सदा ओ अपना रासमे आनन्दित छथिन। एहि कारणसँ किया तऽ जे श्रीमद् भागवतमे 18,000 श्लोक 365 अध्याय छै, द्वादश स्कंद छै, लेकिन ओहिके जे 5 अध्याय छै, जे प्राण छै, ओ छै रास, रास महारास। तऽ ओहि रासमे एतेक आनन्द एलै, एतेक ज्यादा आनन्दित सब देवी देवता भऽ गेलखिन, जे आनन्दके लोक कोनो देवी देवता नहि गेलखिन आ नहि महारानी जी रासके विश्राम केलखिन, ओ रास चलिते रहि गेलै। वएह ई स्थान छै, तऽ सदैव रास होइ छै, एतऽ रोज भगवान अबै छथिन। एतऽ बहुत सुन्दर आनन्दित वातावरण, बहुत सुन्दर वृन्दावन मेन पावन स्थान, मेन जगह पर हिनका साक्षात कृपा छै। एतऽ जे कोनो व्यास, एतऽ जतेक कथावाचक छथिन आइके समयमे, ओ सब एतऽ कथा समय समय पर हुनका सब कथा एतऽ होइत रहै छनि। जिनकर जे जतेक छथिन, जाहि स्थितिमे जाहि परिस्थितिमे सदैव महारानी जी हुनका सदा कृपा करै छथिन। एतऽ समय समय पर पूज्य महाराज जीके द्वारा, पूज्य गुरुजीके द्वारा बारम्बार कथा, पूजा पाठ, मूल पाठ इत्यादि सब एतऽ बराबर होइत रहै छै। हम राहुलसँ कहबनि जे कनि ओ जे छै से आसन आसनके जे छै से देखाबथि आ प्रायः एहि स्थानके की जे छै से एकर उद्भवसँ लऽ कऽ वर्तमानके जे स्थिति छै तकरा विषयमे जे छै से कहबे कयलनि हेँ आचार्य महोदय, पंडित जी कहबे कयलनि हेँ। और निश्चित रूपसँ जे छै से एकटा एहन जगह जे जगहपर आठो याम जे छै से राधा रानी विराजमान रहै छथि, जतऽ स्वयं बाँके बिहारी अबै छथिन और तकरा बाद जे छै से रास रचाबै छथि। सहयोगी राहुल कुमार झा, राजीव चौधरी, नागेंद्र झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, वृंदावन धाम, मथुरा।